दर्शकवृन्द नमस्कार। टीवी टुडे में अपने सबके ग्राउंड रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम चांदनी जै समय जै घड़ी के इंतजार छलै जनकपुरवासी के, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के जे चुनाव आइ हो भऽ रहल छै, हमसब एहिठाम जैसे उपस्थित भऽ चुकल छी जे चुनावके लऽ कऽ विशेष अपने सबके जानकारी देबाक लेल। जाहि समयके सम्पूर्ण गोटेके जे आइके इंतजार छलै महासंग्राम, जे महासंग्राम आइ छै आ आब किछुए घण्टामे जे छै से मतके परिणाम आबऽके बाँकी छै। एहिठामके सम्पूर्ण विस्तृत जानकारी अपने सबके हमसब करायब। जेनाकि एकदम प्रचण्ड गर्मीके बाद जे छै से ठण्डाइ भऽ चुकल छै, एकदम इन्द्रदेवके कृपासँ जे छै से आइ सेहो पानि पड़ि रहल छै जनकपुर धाममे। आ एहिठामके जे गर्मीके कारणसँ जे असहजता होइतै, कतहु ने कतहु कनिक पानिके लऽ कऽ जे छै से भऽ सकैए जे आदमीके दिक्कत भऽ गेल छै, आबऽ जाइमे समस्या हेतै, लेकिन गर्मीसँ जे छै से आदमी एहिसँ कनिक जे छै से राहत भेटतै पानिसँ। आ पानिके लऽ कऽ जे छै से कनिक ज्यादा कनिक कनिक जे छै से असहजता भेलै। लेकिन देख सकै छी अपने सब जे ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके ओ गली छै आ पूरे अखन जे छै से ई भानु चौकसँ शिव चौक जाबऽवला रस्तामे पूरे एकदम चुनावके माहौल, आदमीके जे छै से उपस्थिति। तहिना एहिठामके बुद्धिजीवी एहिठाम जे छै से जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघमे जे सब मतदाता जे छथिन, व्यापार व्यवसाय उद्योगी सब सम्पूर्ण गोटेके उपस्थित छनि, पूरे भरी भराव छनि एहिठाम चुनावके। जे देख रहल छी अपने सब जे बुझा रहल छै कि हँ चहल पहल छै, चुनाव छै। एहिठाम की केहन छै व्यवस्था, ई पानिके लऽ कऽ एक रत्ती हिनका सबके कनि समस्या भेलनि हँ, तऽ हमसब एहिठामके सम्पूर्ण जानकारी जे छै से अपने सबके कराबऽके प्रयास करब जे एहिठाम कोन रूपसँ मत खसि रहल छै, मतदाता सबके कतेक भीड़ भाड़ छै, अखन तक लए कतेक मत जे छै से खसि पड़लै, ओ सम्पूर्ण विस्तृत जानकारी जे छै से अपने सबके कराबऽ जा रहल छी। भीतरके हमसब वोट जतऽ खसि रहल छै ओतऽ तकके दृश्य अपने सबके देखायब, कोन प्रकारे जे छै से अखन जनकपुर धाम उद्योगी वाणिज्य संघमे जे छै से एहि व्यापारी व्यवसायी सब जे छै मतदान कऽ रहल छथिन, मतदाताके कोनो समस्या तऽ नहि छै, ओ सम्पूर्ण जानकारी जे छै से अपने सबके हमसब भीतर जाकऽ कराबऽके प्रयास करब। तहिना जे जाहिठाम मतदान भऽ रहल छै ओ व्यापार सङ्घके जे भीतर बड़का हॉल छै ओहिमे एकदम शान्ति वातावरणमे जे छै से मतदाता सब आबिकऽ अपन अपन जे छै से मत जिनका खसाबऽके छनि एकदम गोप्य रूपसँ जे छै से एहिठाम बनल गेल छै वोट खसऽवला, आ ओहिठामसँ अपन अपन जे छै से एकदम मत दान कऽ रहल छथिन। आ एहिठाम एकदम शान्तिके सुरक्षा एकदम वातावरण एकदम ठीक छै एहिठाम। जेनाकि सशस्त्र प्रहरी नेपाल पुलिस सब एहिमे तैनात छथिन, जेनाकि ई मदद जे एहिमे अथी छथिन निर्वाचन समितिके जे छै से पदाधिकारी व्यक्ति सब एहिठाम बैस कऽ एकदम शान्ति सुरक्षासँ जे छथिन से एहिठाम मत खसाबऽके कार्य भऽ रहल छै। अपने सब देख सकै छी जे एकदम आदमीके सिस्टम बहुत नीक छै। दूटा गेट छै, दूटा गेटसँ आदमी सब जे छै से एगो लाइनमे दूटा आदमी छै आ एकदम नीकसँ आदमीके सहज वातावरणमे जे छै वोट खसि रहल छै। तहिना हमरा सबके बीचमे जे ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य सङ्घके जे निर्वाचन अधिकृत ललित कुमार जे छथिन हुनकासँ हमसब बातचीत करब जे अखन तक कतेक मत खसि चुकलै, पानि सेहो पड़ि रहल छै, ताहिमे केना केना अखन तकके जे माहौल छै। जी ललित जी, कतेक अखन तक मत खसि पड़लै? लगभग 1000के हाराहारीमे अभी तक मत खसि गेल है। व्यवस्थापन अपने देख रहल छियै हमसब। अब मतलब शंका रहली कि पानि पड़ि सकी है, पानि पड़तै ओहिके मद्देनजर हमसब की है कि वाटर प्रूफ पंडालके व्यवस्था केने रहियै, जे 4 सेट हमसब पोलिंग एजेंटके रखले छियै ग्राउंडमे, ओहि ग्राउंडमे व्यवस्थित है पोलिंग एजेंट सबसे अपने सब देख रहल छियै, भरपूर प्रयास केने छियै। केना लागि रहल ई पानि पड़लाके कारणसँ किछु एहिठाम जे छै से मतलब जते समयमे मतदान जे सम्पन्न भऽ जायके चाही ओहि अनुसार से किछु आब लेटो होबऽ सकैए, केना बुझा रहल यऽ? आब जेनाकि पानि जब पड़लै तऽ किछु की है मतदाता सब कहीं स्टॉप भऽ सकी है, पानि छूटतै तब जायब कही के मतदाता सब भऽ सकी, लेकिन की है मतदान करैके टाइम सेहो देखैत होतै मतदाता सब, तऽ कोनो ने कोनो व्यवस्था करिके मतदान करऽ तऽ एथिन हमरा जेना लागि रहल। सुरक्षाकर्मीके अगर बात कयल जाय सुरक्षाके एहिठाम तऽ सुरक्षा व्यवस्थापन केहन छै? सुरक्षा व्यवस्थापन बहुत कड़ा है, बढ़िआँ है, पुलिस प्रशासनके सहयोग है, अपने ओकर उपस्थिति देख रहल छी प्रशासनके, जिला प्रशासन के सी साहब, एस पी साहब सब आकर के अनुगमन करके गेलैए, व्यवस्थापन केहन है, कोई हिसाबसँ पोलिंग भऽ रहल है, कोन हिसाबसँ मतदाता सब आ रहल है, मतदाताके कोनो कठिनाइ है कि नहि है, सेहो सब सी डी ओ साहब दिशा निर्देश देलखिन हँ प्रहरी प्रशासनके कि कोनो तरहके मतदाताके परेशानी नहि होइ, से निर्देशन दऽ के गेलै। ओकर व्यवस्थापन करऽ लागि प्रशासनो कहलकै। ओहिमे निर्वाचन समिति सजग है। अखन केना लागि रहल यऽ, जेनाकि अखनके वातावरण जेना छै से किछु पानिके लऽ कऽ गड़बड़ेलै कि केना? देखियौ, पानिके लऽ कऽ कि गर्मियो बहुत ज्यादे रहलैए। पानि पड़लै तऽ तनिका शीतल भेलै, ठण्डा महसूस भऽ रहलै। एगो खुशी पोलिंग एजेंटमे आ मतदातामे खुशी सेहो आयल कि कमसँ कम गर्मी तऽ कम भेलै। तऽ तनिका पानि कम भऽ जेतै तऽ मतदाताके आओर संख्या बढ़तै, जेना हमरा लागलै। पानि पड़ै है तैयो मतदाताके आबऽके क्रम रुकल नहि है। अपने देख रहल छी, मतदाता सब आ रहल है, मतदान कऽ रहल है। एकदम मतलब अखन तक बुझाइए जे एकदम शान्ति वातावरणमे जे छै से अखन मतदान भऽ रहल। निश्चित रूप से पूर्ण शांतिपूर्ण तरीका से मतदान और खुशी खुशी मतदाता सब आ रहल है। मतदाता सब हर्ष उल्लास के साथ अपन मतदान कर रहल है। हम सब गोरा अपन की लागल छी, आ हम सब एकदम खुशी व्यक्त कर रहल छी जे मतदाता सब आके मतदान कर रहल है। ई महिला सबके जे लाइन केना, उनको सबके लाइन लागऽ पड़ि रहल छै, हुनका सबके सहज छै जायमे? अपने सब देख रहल छियै कि महिला, कोनो महिलाके लाइन नहि लागऽ पड़ै है। हुनका सबके सीधे आब मतलब एकदम स्मूथली लाइन लागल है। महिलाके लाइन लागै कोनो जरूरी नहि, अबै है महिला, मतदान करके जा रहल है, कोनो लाइन नहि है। बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हँ ई जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके निर्वाचन अधिकृत ललित कुमार शाहजी। हुनकासँ हमसब बातचीत केलहुँ हेँ। जेनाकि एहिठाम देख सकै छी अपने सब जे एहिठाम एकदम पानि पड़ि रहल छै, वाटर प्रूफ टेंटके जे छै से व्यवस्था आगेसँ कयल गेल छलै। एहिठामके एकदम अखन शान्ति जे छै से वातावरणमे देख रहल छै, मत खसि रहल छै। हमसब एहिठाम मतदातासँ सेहो बातचीत करैके प्रयास करब, केना छै हुनका सबके उत्सुकता, ओहिके विषयमे हमसब बातचीत करब। तहिना हमरा सबके बीचमे जे मत खसाबऽ जा रहल छथिन मतदाता छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करैके प्रयास करब। की नाम भेलै? रामकिशोर ठाकुर। केना लागि रहल छै आइ अहाँ सब जे छै से अपन व्यवसायके लेल जे छै से फेरसँ लीडर चुनबाक समय आयल छै, केहन आबऽके चाही अहाँ सबके लीडरशिप करऽ? हमरा सबके कहऽके मतलब ई छै कि कोनो भी लीडरशिप अयतै अपना व्यवसायके लागि ईमानदारितापूर्वक अपन व्यापारीके लागि सहजके जतेक भी अभी तक व्यवसायके छै, बहुत ताराशाही बीत गेल छै, एहिठाम व्यवसाय नहि छै। एहि व्यवसायमे केना कऽ सुधार हेतै? कोइ भी जितै अध्यक्षमे, उपाध्यक्षमे, हरेक कहऽ चाहबै अपन उम्मीदवार सबके कि ठीक ढङ्गसँ अपन व्यवसायके अगाडि बढ़ाबी, व्यवसायके हक हितके लागि काम करी। अहाँ कथीके व्यवसाय केने छी? हम ऋषि टूर्स एंड ट्रावल्सके संचालक छी। हमर नाम रामकिशोर ठाकुर भऽ गेल। कदम चौक हमर ऑफिस भऽ गेल। सहज भऽ रहल छै, कोनो प्रकारके दिक्कत तऽ नहि? हँ, सहजे छै, कोनो प्रकारके दिक्कत नहि छै। पानि पड़लाके कारणसँ किछु दिक्कत भऽ रहल छै, बाँकी सब ठीके छै, व्यवस्थापन ठीके छै आइके। बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि मतदाता। तहिना हमसब दोसरो मतदातासँ बातचीत करऽके प्रयास करब, हुनका सबके केहन जे कोनो चीजके प्रकारके दिक्कत तऽ नहि भऽ रहल छै, पानि पड़ि रहल छै, कोनो व्यवस्थापनमे एहिठाम त्रुटि तऽ नहि छै। तऽ हमसब दोसरो मतदातासँ बातचीत करैके प्रयास करब। तहिना देख सकै छियै अखन जे पानि पड़लाके कारणसँ जे मतदाता सब पूरे भीज भीज कऽ आबि रहल छथिन। कहै छै जे एकटा मत जे होइ छै से बहुत ज्यादा अमूल्य होइ छै। तऽ हम हिनकासँ बातचीत करब जे की नाम भेलै? जी, हमर नाम ऋतु ठाकुर। घर कहाँ भेलै? जी, जनकपुर कदम चौक, वार्ड नंबर 4। कदम चौकसँ अहाँ अखन भिजैत एलियै? जी, एकदम एकदम। कते उत्साह छियै? भिजल छी। मत खसाबक लेल कते उत्साहित छियै? बहुत ज्यादा, तब ने एते भीज के आबि रहल छी। पूरे भीज गेल छी हम, फिर भी भीज गेल छी। जी। केहन लीडरशिप आबक चाही अहाँ सबके? माने बहुत व्यवस्था जेना कनि गड़बड़ छै कुछ कुछ के लागि जेना, तऽ ओ सब कनि निमन होइ ताहिसँ। व्यापारी सबके जे समस्या छै समाधान? बहुत अब समस्या पड़ि रहल छै व्यापारी सबके, तऽ कनि एहिसँ अच्छा होइ, बढ़िआँ से पहिने से ज्यादा अच्छा अहाँ होतै। कथीके व्यवसाय कऽ रहल? जी, हम ब्यूटिशियन छी। केहन समस्या कहलहुँ हेँ? समस्या सब जेना बस 1 महीना 2 महीना सिखलक, खोलि लेलक पारलक। आब जे हमसब पुरान 15-18 साल से काम करि रहल छियै तऽ ओहिपर धक्का पड़ि रहल छै कनि, ताहि दुआरे कि कमसँ कम सर्टिफिकेट लऽ के एकदम बढ़िआँसँ काम करिके एकदम सर्टिफिकेट साथ पार्लर खोली तब अच्छा छै। कि आब 2 महीना घरे घरे करऽ लगलै तऽ ओहि सबसँ कनि मार्का पड़ि रहल छै हमरा। तहिना अहाँ सबके समस्या केलकै आबऽमे कोनो समस्या तेहन तऽ एहिठाम नहि भेल? व्यवस्थापन कोनो बस भीज के आबि मने सब कुछ ठीक छै। अपनेके नाम की भेलै? हमर नाम मनोज कुमार ठाकुर। अपने की कऽ रहल छी? हमर मेशनरी पार्ट्सके पसल छै भानु चौक पर, विनोद मेशनरी स्टोर्स कहिके छै। हम लगभग 2051 सालसँ एहिके वोटर छी। की छलै की सबके अखन अहाँ सबके बहुत ज्यादा समस्या के छै व्यापार व्यवसायी सबके जे उ समस्या समाधान होबऽके चाही, केहन पदाधिकारी आबक चाही? अब व्यवसायमे समस्या भनेको यहाँ सबसे बड़का बॉर्डरके समस्या छै। आ बॉर्डरके समस्या माल उल लाबऽमे बॉर्डरमे कनि दिक्कत छै, बहुत सारा दिक्कत छै। अब हमसब चाहै छी कोनो एहन आदमी अध्यक्ष पदमे आबै कि जे काल्हिके दिनमे पुलिस से या प्रशासन से भन्सार से वैचारिक रूपसँ ओकरासँ डिस्कस कऽ कऽ एकरा समाधान करै, ओहि तरीका ओहि अनुसार से उ कैंडिडेट जीते और ये आशा है हमरा सबके व्यापार। अहाँ वोट खसा चुकल छी कि बाकी? अखन जा रहल छी। जी। भिजैते नो है एकदम उत्साहित? भिजैत, हाँ हाँ, सब भोरेसँ छी, भिजैत छी। आब जे उम्मीदवार छथि हुनकर मे लागलो छी और नाम नहि कहब अखन, नाम कहला मिलबो नहि करतै। और हमरा शुभकामना है कि हमर उम्मीदवार जीते और सबसे शुभकामना है और सबसे अनुरोध है कि जे मनमे चितैने छी नीक उम्मीदवारके, नीक कैंडिडेटके लाउ। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। सुनू, मतदाता सबके बात सुनि रहल छी जे हमरा सबके ज्यादा समस्या छै, उ समस्या एहन कैंडिडेट आबे जो समस्याके समाधान होय। ई पानि पड़ि रहल छै, ई पानिमे सबगोटा अखन भीज भीज कऽ जे छथिन से अपन अमूल्य मतदान करबाक लेल ई व्यापार संघके ई प्रांगणमे अखन ई सब उपस्थित भेल छथिन आ मतदान करबाक लेल जा रहल छथिन। सबके एकटा आशा अपेक्षा छनि जे एहि बेरके लीडरशिप जे एथिन से हमरा सबके समस्या जे छै से व्यापार व्यवसायके आर्थिकसँ लऽ कऽ हरेक किस्मके समस्या छै, उ समस्याके समाधान हेतै से एहिठाम हिनका सबके आशा छनि। देख सकै छी हम चाहबै सहकर्मी सबके अपनेके देखाबै, ऊपर पानि पड़ि रहल छै, ऊपर वाटर प्रूफ छै लेकिन नीचा पानि जे छै से जमल जा रहल छै। ई पानि अखन पड़बे टा करतै, ओना स्वाभाविक छै, न्यूज अपने सबके आयले हैत। अखन एहिठाम एकदम तभी मतदान करऽवलाके जे छै संख्यामे कमी नहि छै, वृद्धिए भऽ रहल छै। भीज कऽ भी अपन मतदान करबाक लेल आबि रहल छै। एकदम एहिठाम शान्ति सुरक्षा अगर कहल जाय तऽ एकदम सुरक्षाकर्मीके सशस्त्र प्रहरी पुलिस सब जे छै एहिठाम तैनात छथिन, कोनो प्रकारके समस्या नहि है। 400 जे छै पुलिसिंग एजेंट जे छै से एहिठाम आबि कऽ जे छै से एहिठाम सुरक्षामे खटल छै ओहो सब, आ एहिठाम प्रहरी सब सेहो छथि। आ देख सकै छी अपने सब जे उम्मीदवार सब अखन जे मतदानके लेल जे मतदाता सबसँ एकदम अपन विनम्र भऽ कऽ जे छै से वोट मांगि रहल छै। हरेक मतदाता सब जे छै से एहिठाम देख सकै छी। सबसँ महासंग्रामके अगर बात करी तऽ महासंग्राम छै। आइ 12 बजे राति तक रिजल्ट आबि जायत, जैसे जाहि चीजके सबके जरूरी छलै उ चीज जे छै से उ घड़ी जे छै से किछु घंटामे जे छै से आइ आयत। एहिठाम देख सकै छी अपने सब पानिके बावजूद भी आदमीके संख्या मतदाता सबके वृद्धि भएटा रहल अछि। हमसब एहि चुनावके लऽ कऽ शुरूसँ बनल छलहुँ हेँ, हमसब बनल रहब जे के जैसे पद अधिकारी व्यक्ति आबि रहल छथिन जनकपुर धाम उद्योग व्यवसायी सबके उद्योगी सबके लेल जे समस्याके समाधान करबाक लेल उन फेस के छथि, ओहि समयमे हमसब न्यूजमे बनल रहब। अखनके लेल सहकर्मी संग हम चांदनी विदा लेब। नमस्कार।